भोर 8 बजे। आप सब जानते हैं, हमको तो यही नहीं बुझाता है कि प्रियांशा का इतना व्यू कैसे आता है, वीडियो सब ऐसे चल कैसे जाता है, क्योंकि कंटेंट तो कुछ खास नहीं बनाती है, मुझसे तो अच्छा नहीं बनाती है। जरैत रह बुच्ची, जरैत रह, तोरा एहन केते एलै आ एनाहिते जरैत जरैत गेलै। नहीं नहीं प्रियांशा, हम जरते थोड़ी हैं तुमसे, लेकिन इतना व्यू कैसे आता है बताओ ना। मतलब कोनो ट्रिक फ्रिक यूज करती हो? कोनो ट्रिक नहीं यूज करै छी बुच्ची, ओकरा चार्म कहै छै, चार्म। चंदन चार्म, हम अपने 5 तक स्कूल गए हैं। फिल्टर लगाती है ये। हाँ, और वही फिल्टर के नाम छे चमकदार चुड़ैल। चंदन माँ आई तू गेल। ब्रेकिंग न्यूज, घर में चलि रहल छै कंटेंट क्रिएटर सबके बीच में झगड़ा, लाइक और व्यू के लऽ कऽ भऽ रहल छै चर्च। सब लग किछु ने किछु छै, लेकिन तोरा लग किछो नहि छौ तऽ एतौ न्यूज एंकरिंग शुरू कऽ दै छै ने। ब्रेकिंग न्यूज है चंदन, ई गलत बात भेलो। हमहूँ कंटेंट क्रिएटर छियै, कनि मनि न्यूज एंकर छियै तऽ की भेलै, कंटेंटो क्रिएट करै छियै कनि मनि। दालि भात के कर छै कि कनिए खेबो, कनि मनि छियै। एकटा गप कहै छै, रुक। तऽ हम कहै छलियौ, हँ हट, बकवास ब्रेकिंग न्यूज नहि दै के काज छै एतऽ। किछो कहियौ, ई घरमे एहन आगि लगौना यऽ जे ई सब भरि दिन लड़िते किया रहै छै कि जाने गेलियै। पता नहि कंटेंट क्रिएटर छै कि पड़ोस वाली चाची। इहो कोनो लड़े वाला बात छै? व्यू तऽ आबि रहल छै, काल्हि एतै, फेर परसू एतै, एबे करतै व्यू। लेकिन दीदी, ट्रेंडिंग गीत सब पर ने डांस वीडियो सब वायरल होइ छै सचमे। एक बेर ने हम वायरल सॉन्ग पर डांस केने रहियै तऽ खूब वायरल भेल रहै टिकटॉक पर। लेकिन दीदी, टिकटॉक तऽ बंद छै इंडियामे। गे बुच्ची, टैलेंट के प्लेटफॉर्म के जरूरत नहि होइ छै। तऽ वादा करू कि बाहर जाके अहाँ इंस्टाग्राम अकाउंट के बंद कऽ देबै। नहि, इंस्टाग्राम के जरूरत होइ छै, होइ छै जरूरत। दोपहर 1 बजे। देखो बिग बॉस, मैं कंटेंट बनाता नहीं हूँ, मैं खुद कंटेंट हूँ। सुन लो बिग बॉस, मैं ट्रेंड पे रील नहीं बनाता, मैं खुद ट्रेंड सेटर हूँ। बिग बॉस, हम मंगल जा, बाकी सब पागल बता। ई कहिया कि हम कंटेंट हूँ, ई कहिया कि हम ट्रेंड सेटर हूँ। हम अहाँके बताबू सच, ई सब पेंसुर आगू। हाँ चंदन, तू बता, तोरा केकर कंटेंट नीक लागै छौ? बेस्ट कंटेंट क्रिएटर तऽ अपन रोनित भाई। Thank you Chandan, thank you, thank you. हाँ, नाक में उंगली घुसा दे। अब हमर बेस्ट कहि देलियौ तऽ। रोनित तऽ अलग छै, रोनित को छोड़ि दही, रोनित के अलावा बता। केओ कतबो किछु कऽ ले बौआ, मिथिलामे सबसँ बेसी रीच तऽ हमरे छौ, सबसँ ज्यादा रीच हमरे कंटेंटके भेटै छौ। अरे ओ रसगुल्ला क्रिएटर, आपको भी लगता है आप क्रिएटर है? रसगुल्ला गार के खाइए। अरे सर, बाइक चलाने को और रसगुल्ला खाने को कंटेंट नहीं बोलते हैं, समझिए। समझते ही नहीं है ये। हाँ हाँ, ओ एना के सामने आईफोन देखा के लिपसिंग केनाइ जे छै, ओकरे कंटेंट कहल जाइ छै। बौआ, अपने आपके सुपरस्टार जे कहै छहक से मुँह पटपटौना स्टार छ तू, मुँह पटपटौना star. Thank you Chandan, thank you, thank you. तू चुप रह, शादी के भूखे इंसान। Thank you. Chandan, video सब पर व्यू त्यू तऽ सब आबि रहल छौ, सब बढ़िया जा रहल छौ, बस एगो कनिया नहि भेट रहल छौ। की करिए यार, कोनो जोगाड़ लगाना। बियाह के टॉपिक पर एगो रील बना। तऽ वीडियो बनेला हाँ से की? हाँ हाँ, और ओइ, हाँ सुनी ना। पक्का। और ओहि वीडियो के कैप्शन में लिखी की लिखे कैप्शन में? अरे कैप्शन बता रहल छियो। कैप्शन में लिखिए, bride needed ASAP। Bride wanted ASAP। अच्छा ठीक छै, कोशिश करै छी, ट्राई करै छी, देखी की होइ छै। नहीं तऽ एगो काज कर पार्टी, पकड़ुआ बियाह के प्लान कर। हँ, तऽ ओहिसँ की हेतै? कोनो लड़की के सेट कर, ओकरा से मिले ला जो। तोहर दोस्त छौ ना, पूरा गाँव में हल्ला हम कऽ देबै, तू सब पकड़े भी। पकड़ुआ बियाह भऽ जेतौ। आब बिग बॉस के घर से बाहर जखन जेबो, आइडिया नीक छौ ने? हाँ, तब पकड़ुए बियाह कऽ लेबै। हाँ। हाँ। हाँ हाँ। बिल्कुल। नहीं नहीं, आब खोजे तोजे के चक्कर नहीं लेबै। नहीं। साँझ 6:15 बजे। ब्रेकिंग न्यूज, भोर से घर में भऽ रहल छै कंटेंट क्रिएटर सबके बीच में झगड़ा। किछु कंटेंट क्रिएटर कहि रहल छै तू तू मैं मैं, तऽ किछु कंटेंट क्रिएटर यऽ बियाह के तलाश में, और एकटा एकटा आगि लगौना छै घर में चंदन, जे बिना काज के खाली आगि लगा रहल छै। पागल छै गए, कंटेंट दऽ रहल छै घर में कि आगि लगा रहल छै? एहन कंटेंट मिलतौ थोड़ा बहुत घर से निकलवा देबो हम। ट्राई कऽ लेबो छी। धौ बह, हम क्रिएटर, हम क्रिएटर, भरि दिन क्रिएटर क्रिएटर के झगड़ा लगा कर रखने या घर में। धौ, हमरा कोन काज यऽ, मरद ही एकरा सबके। हम एकटा गीते लिख लै छी। DJ. नाम छै क्रिएटर मुदा क्रिएट नहीं करे किछु। आहा, नाम छै क्रिएटर मुदा क्रिएट नहीं करे किछु, गप गप में ई सब आपस में करे खाली घिच पिच। ई ओ प्राणी छै जकरा चाही खाली insta reach, insta reach, insta reach. हाँ, ई ओ प्राणी छै जकरा चाही खाली Facebook reach, Facebook reach, Facebook reach. ई ओ प्राणी छै जकरा चाही खाली। चंदन। हाँ बिग बॉस। चलू आइ एकटा गेम खेलै छी जाहिमे अहाँके सबके तारीफ करबाक यऽ। ठीक छै बिग बॉस, ठीक छै। तऽ चलू गेम के शुरुआत कयल जाय और शुरुआत शिवानी से कयल जाय। शिवानी एंटरटेनिंग, I think जे हुनकर आवाज़ रहै छै, जे अंदाज रहै छै, जे टोन छै बाजैके, ओ काफ़ी एंटरटेनिंग छै, तऽ entertaining. Priyansha. Bigg Boss, Priyansha energetic, बहुत ज़्यादा एनर्जी छै, चाहे घरके कोनो काज है या फिर झगड़ा, बहुत ज़्यादा एनर्जी राखै छै। उत्तम। उत्तम, उत्तम let's say male version of Tanya Mittal. Chandan, हम शुरुआत में कहने रही कि सिर्फ तारीफ करबाक छै, ट्रोल नहि। हो अच्छा, सबके तारीफे करबाक छै खाली। ठीक छै। अजल जी के बारे में की कह चाहबै? Ajal ji, Ajal ji down to earth person, बहुत बढ़िया राइटर, जतेक तारीफ कयल जाय कम। प्रणब भाईजी बॉडी बिल्डर, जिम पर काफ़ी वक्त दै छथिन। श्वेता जी। श्वेता जी प्यारी क्रिएटर। रोनित। रोनित भाई best content creator of Mithila. Sharda. Sharda ji very talented girl. Uttam के तारीफ। उत्तम भाई लेट से अपन मोन के मालिक है। बिग बॉस, आप नहीं पूछू हमरा से, एहिसँ ज्यादा झूठ नहीं बाजि सकै छी हम। सबके बारेमे झूठ झूठ तारीफ केने जा रहल छी, पाप लागि जायत हमरा। हाँ, ई सच हम जरूर बाजि सकै छी कि मिथिलाके बिग बॉसके थ्रू जे मिथिलाके लोक सब हमर वीडियो सब देखै छथि आओर जतेक प्रेम दै छथि, जतेक दुलार हमरा देने छथि मिथिलाके बिग बॉसके हर एपिसोडमे, ओहिके लेल हम बहुत ज्यादा आभारी छी आओर उम्मीद करै छी कि अपन प्रेम आओर स्नेह आशीर्वाद दुलार एनाहिते अहाँ बनेने रहबै आगे, आओर हम अहाँ सबके लेल एनाहिते बढ़िआँ बढ़िआँ एपिसोड अनैत रहब, एनाहिते मिथिलाके बिग बॉस आओर बेहतर अन्दाजमे अहाँ सबके सामने प्रेजेंट करैत रहब। बाकी बहुत बहुत धन्यवाद, शेयर करैत रहबै वीडियोके अहाँ सब। Love you.